जय मिथिलावासी। अखन हम आबि गेल छी अपन खेत। ई अहाँ देख रहल छियै, यहाँ के बाध छी, वीडियो में देखै छी अहाँ सब। आगा अहाँ सबके देखायब, आगा चलू। यहाँ अपन गाछ छी, देखियौ। और वीडियो बनबै के प्रयास करै छी अहाँ सबके देखाबै के लेल। नया नया ब्लॉग बनबै छी, अहाँ सब सपोर्ट करब। एतऽ अबै छलहुँ हेँ, खूब नहाइ छलहुँ। ई अहाँके पुल देखै छियै, ई पुल पूरा तरहसँ खंडर भऽ गेल यऽ। इहो अहाँ सब देखियौ। और जब बाढ़ि जब अबै छलै गाँवमे, बहुत पानी होइ छलै। ई अहाँके देखियौ हुनका। ओ ना जाने क्या छूट रहा है, दिल में बस कुछ टूट रहा है, होठों पर। ई गाछ देखै छी अहाँ सब, बताउ ई गाछ कथी के छियै? कमेंट के बताउ। कैमरामैन के कहबै पूरा जूम करके देखियौ। एहि वीडियो में अहाँ सब बनल रहू, एहिसँ आगाँ और बहुत चीज देखायब। ई चीज देखियौ अहाँ सब, एम्हरका व्यू अहाँ सब देखियौ, कते नीक लगै छै। अपन गाँव भुलबाक नहि छै आदमीके। बाहर रहू, परदेश रहू, कतहु भी रहू, लेकिन अपन गाँवके पूरा ठीक छै। हमर वीडियो में अहाँ सब बनल रहू। और आगाँ ई चीज सब देख रहल छी अहाँ, पूरा एकदम पानी से भरल छलै एहिमे। ई अभी पानी कम भेलै। कैमरामैन के कहब देखायब पानी के। एम्हर अहाँ सब देखियौ, ई तालाब भऽ गेल अपन गाँव के। एगो तालाब ई भऽ गेल और एगो तालाब अहाँके एम्हर अछि आगाँ। ठीक छै, आउ आगाँ। हमर वीडियो में अहाँ सब बनल रहू। आब अहाँके आगाँ गाँव के नजारा देखायब। चैनल को सब्सक्राइब करो पहले। हाँ जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते हो, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन नहीं से दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ। दबा दो जल्दी।